हेलो नमस्ते, केहन छी अहाँ सब? उम्मीद करै छी अहाँ सब ठीक हैब आओर हमहूँ ठीक छी। अहाँ सब गोटेके हैप्पी करवा चौथ जे सब करै छी तिनका सबके। आओर आइ हम देखियौ तैयार भऽ गेल छी, आब पैर रङ्गि रहल छी अलतासँ। आ देखियौ हमर दुनू पैर रङ्गा गेल आओर हमहूँ तैयार भऽ गेल छी, बाँकी पूरा तैयार नहि भेल छी, एखन किछु टीका नथिया आओर चुन्नी सब सेट करऽके बाँकी अइ। ताबत सोचलियै इम्हर जे आओर बाँकी छै तैयारी कऽ से कऽ ली। तऽ एतऽ हम अरिपन दऽ रहल छी जे कलश बैसेबै ताहिमे, तऽ हमसब कलशके नीचो अरिपन दै छै आओर कलशोमे 5 गो थप्पा लागै छै आओर सिन्दूर लागै छै। आ एतऽ हम खोँइछ अपनो लए बान्हि लेलहुँ आओर जे साड़ी उसरगबै तहियोमे दऽ देलियनि। एतऽ हमर पूरा तैयारी भऽ गेल, देख सकै छी इम्हर उसरगबै तैयो थारीमे पूरा तैयारी भऽ गेल आओर जे नैवेद्यके लेल हम अलग थारीमे फुलही थारीमे दै छियै। आओर एतऽ हमर पूजा स्टार्ट भऽ गेल। हम तैयार भऽ कऽ इन्तजार करै छलहुँ जे पूजाके टाइम हेतै तऽ हम पूजा करब बैसि कऽ। तऽ फेर पूजाके टाइम भऽ गेलै तऽ हम पूजा करऽ लए बैसि गेलहुँ। तऽ हमर पूजा भऽ रहल अइ आओर हमर सासू मम्मी छथिन जे हम कहने छलियनि कथा कहऽ लए, तऽ एतऽ कथा कहि रहल छथिन आओर कथा ओ कहि रहल छथिन। हम देखियौ हाथ जोड़ि कऽ सुनि रहल छी आ कथा सब सुनयमे बहुत नीक लागैत रहै छै, बहुत मतलब बहुत कहानी सब ओहिके अन्दर रहै छै, बहुत नीक लागै छै। तऽ एतऽ हमर छोट छिन ब्लॉग छलै तऽ हम छतपर आबि गेलहुँ आओर चाँदके पूजा केलहुँ, फेर पतिदेवके पूजा केलहुँ, फेर हमर पतिदेव पानि पियेलथि, मिठाइ सब खुएलथि। तऽ हमर छोट छिन ब्लॉग छलै। तऽ केहन लागल अहाँ सबके कमेन्टमे जरूर बताउ आओर हम केहन लगलहुँ आइ से अहाँ सब जरूर कमेन्टमे बताउ। तब तक लेल।